नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। ई मानल जाइत अछि जे होली के अगिला दिन से उत्तर भारत के मौसम के तापमान में बढ़ोतरी देखल जाइत अछि, मुदा बिहार में होलिये दिन से राजनीतिक जे सरगर्मी छै से तेज भऽ चुकल अछि। आइ 5 मार्च यानी बृहस्पति दिन नीतीश कुमार राज्य आबयवला जे राज्यसभा चुनाव छै ताहि लेल अपन नामांकन केलनि। एहिके संग विधानसभा के बाहर जे जनता दल यूनाइटेड के कार्यकर्ता सब छथि ओ सब कनलथि सेहो और विरोध सेहो केलथि जे नीतीश कुमार के बिहार से बाहर नहीं जाय देबनि। नीतीश कुमार बिहार के छथिन और ओ बिहारे में रहता, कियाकि जखन जखन चुनाव होइत अछि तऽ इएह कहल जाइत अछि जे बिहार में बाहर है क्योंकि नीतीशे कुमार है। तब 25 से 30 फिर से नीतीश एकरा बदलि कऽ कि जे समीकरण छै राजनीतिक से बदलल जा रहल अछि। नीतीश कुमार के निजी फैसला छनि वा फिर भारतीय जनता पार्टी के ही दबाव छै जाहि कारण से नीतीश कुमार राज्यसभा जा रहल छथि। एहिके हरेक बिंदु पर बात करबाक लेल स्टूडियो में हमरा संगे ललित नारायण झा सर छथि। हमरा सब बात करब और जनबाक कोशिश करब जे जनता के बीच जे हुनकर सबके मोन में एखन हजारों सवाल उठि रहल छनि जे कि नीतीश कुमार के ई राजनीतिक विदाई छनि या विदाई काल में जे एकटा लुभावना ऑफर दऽ कऽ विदा कयल जाइत छै से छै। सर, नीतीश कुमार आइ राज्यसभा के सदस्य बनबाक लेल अपन नामांकन केलथि और एहिके संगहि जनता के संग संग जे जनता दल यूनाइटेड के कार्यकर्ता सब छथि हुनका सबके मोन मस्तिष्क में तरह तरह के सवाल उठि रहल छनि। तऽ ई की देख रहल छी, ई की राजनीतिक विदाई छनि नीतीश कुमार के या फिर कोनो नवका पारी के शुरुआत? बहुत बहुत धन्यवाद। और देखियौ, कार्यकर्ता में प्रसन्नता, रोष, आक्रोश ई क्षणिक मात्र चीज छै और ई स्वाभाविक क्रिया छै, ई होइत रहैवला चीज छै। नीतीश कुमार के राजनीतिक सफर के जो हमरा सब देखिए तो ओ अपना शर्त पर जे छै से राजनीति करैत रहला है और एखनो जे छै जे केओ गोटा ई कहि रहल छथि जे नीतीश जीके दिग्भ्रमित कऽ देल गेलनि वा नीतीश जीके केओ गोटा हाईजैक कऽ लेलखिन, तऽ हमरा लगैए जे या अगर मीडियामे जँ ई बात अबैत हेतै तऽ ई टी आर पी के लेल ई बात कहल जा रहल हेतै या फेर एहन व्यक्ति जिनका राजनीतिके बहुत गहीँर अनुभव नहि छनि से एहन तरहक बात कऽ रहल हेता। कारण एहि दुआरे जे नीतीश कुमार बहुत घाघ राजनीतिज्ञ छथि जिनका राजनीति केना कयल जाइ छै, कोन परिस्थितिमे कयल जाइ छै, ई तमाम तरहक चीज हुनका बुझल छनि। और नीतीश जी के विषयमे हरदम सदिखन ई बात कहल गेलैए जे ओ अनप्रिडिक्टेबल छथि, अर्थात जिनका प्रिडिक्शन जे चीजके नहि कयल जा सकैए। तऽ एहिठाम दूटा अनप्रिडिक्टेबल जे छै ने तकर खेल छै। एक दिस तऽ भारतीय जनता पार्टी जे अपन मनसा वाचा कर्मणा अर्थात की करतै, की बजतै और की होइवला छै तकर प्रिडिक्शन हमरा लगैए पिछला 1.5 दशकमे खास कऽ जहियासँ नरेंद्र मोदी अमित शाहके एहिठाम आगमन भेलनि हेँ भारतीय जनता पार्टीमे, तऽ ओहिठाम कोन तरहक कार्यकुशलता छै या कार्यप्रणाली छै ई लोकके नहि बुझल छै। तऽ तहिना नीतीश कुमार की करता, ई नीतीश कुमारके एहने एहन तरहक बात होइ छै जे दहिना हाथ की कहै छै से नीतीश कुमारके अपनो बामा हाथके नहि पता छै। ओहन परिस्थितिमे जँ नीतीश कुमार एहिठामसँ दिल्ली जेबाक लेल तैयारी कऽ रहल छथि तऽ ओहिमे बहुत रास बात छै। नीतीश कुमार समाजवादी आंदोलनके उपज छथि, परिवारवादके सतत जे छै से विरोधमे रहला है और परिवारके केओ सदस्य जे छै से राजनीतिमे हुनका बाद नहि रहलखिन हेँ। बेटाके निशांत कुमारके राजनीतिमे एंट्री करेबाक बाद जनता दल यूनाइटेडके जे कार्यकर्ता सब छथि, जे नेता सब छथि, तिनका सबके द्वारा समय दर समय कहल गेलनि हेँ। और चूँकि निशांत कुमार एतेक सौम्य व्यक्तिके धनी लोक छथि, एतेक मृदुभाषी छथि जे बहुत सहजतासँ जे कोनो बात छै तकरा कहि कऽ निकलि जाइत छथि। निशांतके उम्र करीब करीब जे छै से 50 वर्ष हुअ जा रहल छनि। नीतीश कुमार बिल्कुल सही बात छै जे हुनकर ई राजनीतिसँ एकटा सम्मानजनक विदाई हुअ जा रहल छनि। और किछुए गोटा एहन छथि जेना सुशील मोदी एहन छलाह है, रामविलास पासवान हमरा संज्ञानमे हमरा ज्ञानमे ई जे चारू सदनके अर्थात बिहार विधानमंडलके दुनू सदन और बिहार संसदीय प्रणालीके दुनू सदनके सदस्य रहल छथि, औरो किछु गोटा छथि एहिमे। तऽ नीतीश कुमार 3 सदस्यके जे छै से ओहिठामसँ सदस्य रहि गेल छथि 3 जगहके, जेना बिहार विधानमंडलके दुनू विधायक सेहो एम एल सी लगातार ओ छथि लोकसभा ओ लड़ल छलाह, तऽ राज्यसभा गेलाके बाद ई चारू कोरम पूरा भऽ जेतै। लेकिन ई बिल्कुल सही बात छै जे राजनीतिमे हुनकर ई सम्मानजनक विदाइ भऽ रहल छनि। लेकिन आजुक तिथिमे जे छै सेहो हम एहि बातके बहुत विश्वासके सङ्ग कहि सकै छी, बिना कोनो हो हल्ला, बिना कोनो टीआरपी के खेल केने, जे ई नीतीश कुमारके अपन निर्णय छनि। एहि निर्णयमे नहि कोनो जनता दल यूनाइटेडके केओ गोटा हुनका पर दबाव बना सकै छथिन आओर नहि भारतीय जनता पार्टीके। नीतीश कुमारके कद कतेक नमहर छनि ओ एहि हिसाबसँ अहाँ देख सकैत छियै जे केन्द्रीय गृह मंत्री हुनका नॉमिनेशनमे एहिठाम अबैत छथिन, ताहिके बाद जे छै से एहि तरहक चीज नॉमिनेशन फाइल कयल जाइ छै। जे हाव भाव नीतीश कुमारके छनि, पहिले जे छै तमाम तरहक अटकलबाजीके तखन विराम लगै छै जखन ओ अपन सोशल मीडियाके हैंडलपर तमाम तरहक बात लिखै छथिन जे हमरा चारिम जे जगह छै ताहिठाम जेबाक अइ, संसदीय प्रणालीके जे दोसर जगह छै आओर दू सदनके बिहार विधानमंडलके दू जगहके हम सदस्य रहि चुकल छी, तऽ हमरा ओहिठाम जेबाक इच्छा भऽ रहल अइ। लेकिन बिहारके अगिला मुख्यमंत्री के हेता ई नीतीशे कुमारके जे छै से सहमतिएसँ हेतनि। कारण एहि दुआरे जे बिहार विधानसभामे दोसर सबसँ पैघ पार्टी, संसदमे 12टा लोकसभाके हुनकर सदस्य छनि, जाहिके बदौलत सरकार चलि रहल छै। तऽ भारतीय जनता पार्टी जे छै से एतेक कच्चा खिलाड़ी हमरा हिसाबसँ नहि हेतै, या नरेंद्र मोदी, अमित शाह या फेर जे केओ गोटा छथि, नितिन नवीन जे राष्ट्रीय अध्यक्ष छथि, ओ सब किछु गुना भाग जोड़ घटाव कए कऽ जे छै से ई निर्णय सर्वसम्मतिसँ भेलैए। हालाँकि आइ नॉमिनेशनके अर्थात नामाङ्कन करबाक अन्तिम दिन छलैए। 16 तारीखके जे छै से एहिठाम इलेक्शन हेतै। 5 के 5 सीट एहिठामसँ एनडीए बहुत सहज तरीकासँ जिततै। हालाँकि चूँकि एकटा उम्मीदवार अहाँके राष्ट्रीय जनता दलसँ देल गेलै जे एखन चूँकि ओ राज्यसभाके सदस्य सेहो छथि, तऽ हुनके एहिठाम जे छै से आनल गेलनि हेँ। आओर तकरा बाद जखन अमरेंद्रधारी सिंह जे ओहि दिससँ जे छै से उम्मीदवार छथिन, तऽ जँ एकटा उम्मीदवार उतरि गेलै तऽ एहिठाम चुनाव हेतै। तऽ चुनाव हेतै तऽ 16 तारीखके चुनाव आओर 9 अप्रैलके जे छै से हिनका लोकनिक कार्यकाल खतम भऽ रहल छनि। ताहिके बाद फेर एकटा चीज आओर बता दी जे एहिठाम अहाँके 16 तारीखसँ जे छै, 15 तारीखसँ माफ करब, एहिठाम अहाँके पूस चढ़ि जेतै, तऽ ताहिमे कोनो तरहक चीज नहि हेतै। 16 तारीख तक जे छै जँ जीतो जाइ छथि नीतीश कुमार, जितबे करता, तऽ ताहिके बाद जखन ओहिठाम ओ शपथ ग्रहण करथिन तहन एहिठुनका हुनका पद छोड़ऽ पड़तनि। तऽ एखन ई लम्बा चीज चलतै। हालाँकि टेलीविजनपर बहुत रास लोलो चोपो घोघो घोघो भऽ रहल छै, तमाम तरहक भ्रामक चीज छै। भारतीय जनता पार्टीके मुख्यमंत्री हेता एतेक तय छै। निशांत कुमारके नाम उप मुख्यमंत्रीके रूपमे लेल जा रहल छनि, लेकिन की हेतै नहि हेतै ई अबैवला समय जे छै से तय करतै। एहिसँ पहिले सर कि हम ई सवाल अहाँसँ पूछी जे मुख्यमंत्री, अगला जे मुख्यमंत्री के हेता हुनका सब लए कोन कोन, ओहि लए कोन कोन फेसके अहाँ मानि रहल छियै, लेकिन ओहिसँ पहिले एकटा ई सवाल जे निशांत कुमारके जतऽ तक बात आबि रहल छनि जे ओ उप मुख्यमंत्री बनता, तहन फेर ई सवाल उठि रहल छै जे लालू प्रसाद यादव की खराब केलखिन जे अपना बेटाके बहुत पहिले राजनीतिमे आनि लेलखिन आओर 50 सालके उम्रमे निशांत कुमारके अचानकसँ एंट्री करायल जा रहल छनि? नहि, देखियौ, सबसँ बड़का बात ई छै जे नेताके बेटा नेता बननाइ जे छै से ई खराब बात नहि छै। जँ हम पत्रकार छी, हमर धियापुता पत्रकार बनै, तऽ एकरा नेपोटिज्म नहि कहि सकै छी। नेताके बेटा अगर नेता बनै छै तऽ एकरा खराब एकरा नहि कहल जाय। लेकिन हँ, जँ ओहि पार्टीमे सिर्फ एके व्यक्तिके परम्परागत चीज चलैत आबि रहल छै, लालू जीके बाद अध्यक्ष के हेता अगिला तऽ तेजस्वी जी, मुलायम सिंह यादवके बाद अगिला अध्यक्ष के हेता तऽ अखिलेश यादव, करुणानिधिके बाद अगिला अध्यक्ष के हेता तऽ एम के स्टालिन, बाला साहेब ठाकरे के बाद ओहि पार्टीके कमान के सम्हालता तऽ उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे के बाद के सम्हालता तऽ आदित्य ठाकरे, ममता बनर्जी के बाद ओहि पार्टीमे दोसर नंबर के अभिषेक बनर्जी। तऽ अहिना जे छै से ई परम्परा जे छै से व्यक्तिवादी, उपेंद्र कुशवाहाके देख लिअ जे हुनकर अपने कनिया बेटा, तऽ अहिना ई चीज चलैत आबि रहल छै। आओर ई प्रायः सब गोटा वएह विपक्ष जे छै जे आइ हाई तौबा मचेने छथिन जे भारतीय जनता पार्टी नीतीश कुमारके हाईजैक कऽ लेलकनि, वएह काल्हि तक जे छै से ई बात सदन मतलब विधानसभासँ विधानमंडलके दुनू सदनसँ लऽ कऽ रोड तक ई लगातार कहैत आबि रहल छथिन जे नीतीश कुमार मानसिक दिवालियापनके शिकार भऽ गेल छथि, नीतीश कुमारके मानसिक स्थिति ठीक नहि छनि। आइ पप्पू यादव कहि रहल छथि जे ओ मानसिक स्थिति ठीक नहि रहल हँ, नीतीश कुमार जे छै से बहुत नीक लोकसँ बढ़िआँ छथि। तऽ विपक्षके ई दोहरा चरित्र जे छै से हमरा लगैए जे ई समझमे नहि अबैए। या तऽ नीतीश कुमार मानसिक रूपसँ जे छै से अस्थिर लोक छथि, या फेर जँ मानसिक रूपसँ स्थिर छथि, मतलब स्टेबल छथि या अनस्टेबल छथि, ई जे विपक्षके लोक छथि तिनका जे छै से ई सोचऽ पड़तनि। कारण एहि दुआरे जे सत्ता पक्षके जे लोक छथि ओ तऽ लगातार कहि रहल छथिन नीतीश कुमारके मेंटल कंडीशन ठीक छनि, फिट छथि, कोनो तरहक दिक्कत नहि छै। लेकिन बहुत रास चीज कखनो कखनो कऽ नीतीश जीके जे चीज निकलि कऽ सामने आबि रहल छनि ओ कखनो कालके जे छै से असहज करैवला चीज छै। तऽ नीतीश जीके पुत्र जँ राजनीतिमे अबैत छथिन तऽ कोन परिस्थितिमे अबैत छथिन? ओहि परिस्थितिमे जखन नीतीश जी राजनीतिसँ सम्मानजनक रिटायर हुअ जा रहल छथि तखन जे छै से निशांत कुमार आबि रहल छथि। निशांतके पिताजी एहि राज्यके 20 सालसँ मुख्यमंत्री छथिन। केन्द्रमे जे छै से ओ कृषि मंत्रीसँ लऽ कऽ रेल मंत्रीसँ लऽ कऽ भूतल परिवहन मंत्रीसँ लऽ कऽ वाजपेयी सरकारमे जे छै से बहुत बड़का हुनकर ओहदा रहलनि हेँ। निशांत कुमार लग एतेक नमहर समय छलनि जे ओ 30 सालसँ जे छै से ओ राजनीतिमे 32 सालसँ कमसँ कम सक्रिय राजनीतिमे ओ रहि सकै छलथि हेँ, जँ हुनकर उम्र जे छै से 50 साल छनि तऽ। लेकिन जँ ओ नहि छथि, आओर सबसँ बड़का बात छै जे एतेक टाके करियरमे नीतीश कुमार पर भ्रष्टाचारके कोनो दाग नहि छनि, कोनो अपना परिवारके कतहु सेट करबाक जे छै से कोनो एहन तरहक चीज नहि छनि, नौकरीके नाम पर जमीन लैवला या फेर कोनो एहन तरहक बात नहि छै। तऽ नीतीश कुमार हैब जे छै हमरा हिसाबसँ बहुत मुश्किल छै। राजनीति आइयो जे छै अगर ओ केन्द्रमे जा रहल छथि तऽ तैयो ओ ओहि स्थितिमे नहि छथि जे हुनका कात कऽ कऽ जनता दल यूनाइटेड चलि सकै छै। आइ अगर नीतीश कुमार सोचि लेथि जे नहि हमरा केन्द्रसँ ओ 12टा जे हमर सांसद छथि से वापिस लऽ कऽ हम एहिमेसँ हटि जाइ, तऽ मुश्किल ठाढ़ भऽ जेतै। तऽ कुल मिला कऽ ई जे छै जे केओ गोटा कहै छथिन जे नीतीश अप्रासंगिक भऽ गेल छथि, हमरा लगैए जे हुनका राजनीतिके कोनो समझ नहि छनि। फिलहाल अन्दर खाना जे कोनो चीज चलि रहल होइ, हर आदमी चाहै छै जे हमर मजबूती हुए। भारतीय जनता पार्टी कमोबेश जे छै से हिंदी पट्टीके एकमात्र राज्य रहल छै जे जगह पर अपन मुख्यमंत्री नहि बना सकलै। भारतीय जनता पार्टी बिहारके विधानसभामे सबसँ नमहर पार्टी छै, जँ ओकरा अवसर भेटै छै तऽ किया नहि अपन मुख्यमंत्री बनेतै। लेकिन नीतीश कुमारके हटा कऽ, नीतीश कुमारके साइड लाइन कऽ कऽ नहि, नीतीश कुमारके सङ्गे जे छै से एहिठाम भारतीय जनता पार्टीके रहऽ पड़तै, ताहिके बादे भारतीय जनता पार्टीके एहिठाम मुख्यमंत्री बनतै या भारतीय जनता पार्टीके एहिठाम सरकार चलतै। एहि बातमे सर कोनो दुमति नहि छै जे नीतीश कुमार भ्रष्टाचार मुक्त नेताके रूपमे मानल जाइ छथि आओर हुनका पर कोनो दाग एखन तक नहि लगलनि हेँ। मुदा एहिसँ इतर अगर हमरा सब बात करी तऽ विपक्षके कन्फ्लिक्टक सङ्ग सङ्ग एकटा बात आओर सवाल सेहो उठि रहल छै जे बिहारमे महाराष्ट्र मॉडल लागू कयल जा रहल अछि आओर जे भारतीय जनता पार्टीके जे आदत छै जे अपन सहयोगी दलके ओ अन्त केलाक बादे मानैत अछि, तऽ एहने किछु बिहारमे होबऽ जा रहल छै। तऽ एहि बात पर अहाँ की कहऽ चाहबै कि नीतीश कुमारके हटा कऽ, पूर्ण रूपे हटा कऽ बीजेपी अपन जे भारतीय जनता पार्टी जे छोट भायके रूपमे बिहारमे रहल, आब पैघ भायके रोल लेबऽ जा रहल अछि या फेर किछु आओर छै बात? नहि, हमरा लगैए ई राजनीतिक बचकाना छै। कारण एहि दुआरे जे जखन सबसँ पहिल बेर नीतीश कुमार 2000मे मुख्यमंत्री बनै छथि तखन नीतीशके कतेक सीट रहै छनि, भारतीय जनता पार्टीके कतेक सीट रहै छै। 2005मे जे छै से नीतीश कुमारके कतेक सीट रहै छनि, भारतीय जनता पार्टीके कतेक सीट रहै छै। 2010मे लैंडस्लाइड विक्ट्री होइ छै आओर जनता दल यूनाइटेड अपन सर्वोच्च जे छै से प्रदर्शन करै छै, ओहि जगह पर नीतीश कुमार आगाँ भऽ जाइ छथि, भारतीय जनता पार्टी नीचाँ होइ छै। 2020 आउ खेला वेला जे भेलै ताहिके अहाँ साक्षी रहल छलहुँ हेँ, लेकिन ओहि जगह पर नीतीश कुमारके कतेक सीट छलनि, भारतीय जनता पार्टीके कतेक सीट छलै। तऽ 2000सँ लऽ कऽ 2020 तक जँ 20 साल जे छै से 20 सालमे सिर्फ एक बेर नीतीश कुमारके बेसी सीट रहलनि हेँ, तकरा बावजूदो जब बेसी सीट रहलाके बाद भारतीय जनता पार्टी जे छै से नीतीश कुमारके मुख्यमंत्री बनाबैत रहल एहिठाम, तऽ फेर इहो चीज हेतै ने जे बातके जिक्र जे छै से कए बेर संजय झा कऽ चुकल छथि, नीतीश कुमार स्वयं जे छै से एहि बातके कए बेर जिक्र केला है। तऽ विपक्षके हथकंडा चाही, ई बयान वीरवला बात भेलै। आओर सबसँ बड़का बात छै जे काल्हि तक जिनका मेंटल कंडीशनमे प्रॉब्लम बुझा रहल छलनि, मेंटल मेंटल फटीक बुझा रहल छलनि हेँ नीतीश कुमारके, जे नहि मानसिक रूपसँ स्थिर लोक नहि छथि, ओ अस्थिर भऽ गेल छथि, हुनकर हाव भाव क्रिया प्रतिक्रिया सबटा संदेहास्पद छनि, संदेहवला छनि, ताहिके बाद जे आइ विपक्षके नीतीश कुमारसँ स्नेह भऽ रहल छनि तऽ हमरा लगैए छटपटाहट मात्र छै। आओर जँ एतेक दिन मुम्बई मॉडल नहि भेलै, महाराष्ट्र मॉडल नहि भेलै, तऽ ई सबसँ बड़का बात छै जे भोरमे जखन सोशल मीडिया एक्स सहित प्लेटफॉर्म पर नीतीश कुमार अपनेसँ ई बात स्वीकार केलनि हेँ। गृह मंत्रीके एहिठाम आगमन होइ छनि, हुनका नॉमिनेशनमे जे छै एनडीए के तमाम घटक, जतेक घटक दलके जे जे लोकसभ छथि तिनका सभक नॉमिनेशनमे गृह मंत्री उपस्थित रहै छथिन। आओर खास कऽ जे जेस्चर पोस्चर जे रहलनि हेँ हुनकर नीतीश कुमारके, से बड़ा आइयो जे छै से बहुत सहमिलू रहलनि हेँ। आओर हमरा लगैए जे एखनसँ लऽ कऽ आइ 5 तारीख छै, 16के चुनाव हेतै, ताहिके बाद 9 अप्रैल तक जे छै से एहिठाम कार्यकाल बाँचल छै। तऽ एखन तुरन्त सरकार नहि बदलि रहल छै, एखन मुख्यमंत्री नीतीश कुमार रहता। आओर एहिमे हमरा लगैए जे बहुत कोनो हो हल्ला जे छै से नहि छै। नेताके अपन जे छै सुर्खी बटोरबाक रहै छनि, टेलीविजन चैनलके अपन जे छै से खरखाही लूटबाक रहै छै, लेकिन हमरा लगैए जे कोनो चीजके नीकसँ सहीसँ सहज सरल शब्दमे विश्लेषण सेहो कयल जा सकैत अछि। नीतीश कुमार के जहिया कार्यकाल खत्म हेतनि या फिर अगला सीएम जे बनता, लेकिन जनता के जे बीच जे मनोदशा छनि सर, तकरा केना देख रहल छियै? जनता के केना बुझायल जेतनि जे नीतीश कुमार के पद पर जे केओ बैसता से बिहार के ओही रूपे आगू लऽ जेता जेना नीतीश कुमार पछिला 2 दशकसँ मात्र बिहार के सोचि कऽ आगू बढ़ा रहल छथि? देखियौ, एहिमे दूटा चीज छै। ओ जनता के इमोशन छनि या फिर जनता दल यूनाइटेड के किछु एहन नेता छथि, किछु एहन कार्यकर्ता छथि जिनका अपन भविष्य पर ग्रहण लगैत जे छै से देखना जा रहल छनि। भऽ सकै छै हुनकर जे व्यवहार छनि ओहि व्यवहारसँ ओ मीडियाके तमाम तरहक बहुत रास एहन व्यक्ति होइ छथि जे मीडिया सीकर होइ छथि, अटेंशन सीकर होइ छथि, अर्थात हुनका ओहन जगह चाही जे जगहपर अपना आपके ओ प्रदर्शित कऽ सकथि। तऽ आइ जे केओ गोटा जे छै से जनता दल यूनाइटेडके ऑफिसमे तमाम तरहक बात या जनता दल यूनाइटेडके 3-4टा जे नेता छथि तिनका सबके खिलाफ जे नारा प्रदर्शन भऽ रहल छै ओ एहिटा दुआरे हमरा हिसाबसँ कयल जा रहल छै। जो कहूँ चूँकि एहन तरहक बात रहलै जे नीतीश कुमार अल्टी पल्टी मारैमे बहादुर लोक रहला, जो किनसाइत एहन तरहक चीज होइ जे नीतीश कुमार पलटी मारि लेथिन आओर हिनका लोकनिक जे ओ वीडियो सब नीतीश कुमार लग पहुँचनि तऽ ई होइ जे नहि हमरा सभक जे छै पार्टीके कट्टर जे छै समर्थक छथि, तऽ हिनका सबके किछु अपन राजनीतिक जे छै से एहिठामसँ स्वार्थ देखना जा रहल छनि। जनता, अहूँ घुमलहुँ हेँ हजारो किलोमीटर बिहार विधानसभा चुनावमे, हमहूँ घुमलहुँ हेँ, जनता नीतीश कुमारसँ खूब प्रेम सेहो करै छनि आओर इहो कहै छनि जे नीतीश जी आब बूढ़ भऽ गेल छथि, कोनो नया जे छै से विकल्प हेबाक चाही। निशान्तके एंट्री एहिठाम करायल जा रहल छनि, इहो तय छै। लेकिन जे केओ गोटा कानि रहल छथि ताहिमे हमरा लगैए जे ओ दुःखसँ बेसी अपन रास्ता बनेबाक कतहु ने कतहु सीढ़ी ताकि रहल छथि, ई हमरा लगैए। अब अगला सवाल सर कि अगला सीएम के बनता? अगर सम्राट चौधरी बनता तऽ फिर की लागि रहल है जे नीतीश कुमार के जगह पर ओ फिट बैसै छथिन, ओ फिर योगी मॉडल जकाँ बिहारोमे किछु नवका मॉडल लऽ कऽ एथिन या ओही रूपमे लोक हुनका देख रहल छनि, या आओर जे नाम अनुमान लगायल जा रहल छै आओर नाम सबके, तऽ अहाँके हिसाबसँ के के नाम, कोन कोन नामके हमरा सब सबसँ प्रथम देख रहल छी? देखियौ, भारतीय जनता पार्टीके सङ्गे बिहारमे सबसँ बड़का एकटा समस्या रहलैए जे ओकर अपन कोनो लीडरशिप नहि भऽ सकलै। कोनो एकटा एहन नेता जे बहुत फायर ब्रांड नेता होथि या जे जिनकर छवि जे छै से देश स्तर तक हुनका लोक चिन्है, तऽ ताहिमे हमरा लगैए जे भारतीय जनता पार्टीके नेतृत्व, खास कऽ बिहार प्रदेशके नेतृत्व पिछड़ि गेला अपन एकटा नेतृत्व ठाढ़ करैमे। सम्राट चौधरी हेमनिमे हालके दिनमे जे छै से बहुत प्रखर भऽ कऽ खास कऽ जखन नीतीश कुमार महागठबंधन दिस जाइ छथिन तखन मुरेठा बननाइ आओर ई कहनाइ जे छै से हम नीतीश कुमारके जतेक काल तक उखाड़ि कऽ सत्तासँ नहि फेकबनि ततेक काल तक ई मुरेठा नहि हेतै, तऽ बहुत मुखर भऽ कऽ जे छै से ओ एला हे। युवाके पसन्दीदा लोक छथि आओर खास कऽ गृह मंत्रालय जखनसँ भेटलनि हेँ तखनसँ किछु एक्शनसँ लोकके एहिठाम आश सेहो बनलैए। लेकिन अन्तिम निर्णय नरेन्द्र मोदीके आओर अमित शाहके करबाक छनि। नितिन नवीन नामके लेल राष्ट्रीय अध्यक्ष छथि, पद छै, राष्ट्रीय अध्यक्ष वएह छथिन, लेकिन ओ वएह करथिन या ओ हुनका वएह ठाम ओहिना संचालन हुनकर कयल जेतनि जेना नीतीश कुमार अपना पार्टीमे करैत रहलखिन हेँ, तहिना जे छै से नरेन्द्र मोदी आओर अमित शाह आइके डेटमे जे करथिन सएह भारतीय जनता पार्टीमे हेतै, ई सर्वविदित छै। लेकिन चूँकि राष्ट्रीय अध्यक्ष ओ छथि तऽ भारतीय जनता पार्टी पहिले कहलहुँ हेँ जे ई एकटा एहन पार्टी छै जाहिमे जकर मनसा वाचा कर्मणा की छै, ओ की करतै काल्हि खनी से ककरो नहि बुझल छै। किछु नाम जे चर्चामे आबि रहल छै ताहिमे दिलीप जायसवालके नाम अहाँ लऽ सकै छियनि, चूँकि मिथिला क्षेत्रसँ अबै छथि आओर खास कऽ कृपा पात्र छथि गृहमंत्री प्रधानमंत्री अमित शाहके। आओर दोसर बात जे छै से मिथिलाके पूर्णियासँ अबै छथि आओर जे जगहपर जे छै से एखन बहुत अहम जे छै सरकारके नजरि छै, खास कऽ 4 डिस्ट्रिक्ट जे छै, बीचमे एहनो तरहक खबरि एलै जे एहि जगहके मिथिलाके 4टा डिस्ट्रिक्ट कटिहार, अररिया, पूर्णिया आओर किशनगंज, ओहिके सङ्गे सङ्गे पश्चिम बंगालके किछु डिस्ट्रिक्ट मिलाकऽ एकरा जे छै से स्वतंत्र एकटा केन्द्र शासित प्रदेश बनेबाक, यूनियन टेरिटरी बनेबाक एकटा एकरा बात चलि रहल छलै। ताहिके बाद अहाँके दिलीप जायसवालके बाद एकटा सम्राट चौधरी अपने स्वयं भऽ गेला है। आओर ओहिके बाद किछु नाम जे छै से आओर चर्चामे छै, जेना विजय सिन्हा, लेकिन हमरा लगैए जे विजय सिन्हा ओहि रेसमे नहि छथि। नित्यानंद रायके नाम सेहो चलि रहल छनि, तऽ नित्यानंद राय कतेक प्रभावी हेता हमरा समझसँ परे, एहि कारण एहि दुआरे लगातार ओ केन्द्रमे मंत्री छथि आओर सिर्फ ओ एहिटा दुआरे मंत्री छथि जे एहिठाम यादवके एकटा मजबूत चेहरा चाही। नंदकिशोर यादव इटसेल्फ जे छै से बिहारमे एकटा नमहर चेहरा छलाह है, लेकिन यादवके जे चेहरा कहिके भारतीय जनता पार्टी नित्यानंद रायके ढो रहल छनि ओ जनसमर्थन कमसँ कम नित्यानंद राय लग नहि छनि। तऽ इएह किछु नाम छै, भऽ सकै छै कोनो एहन मतलब वाइल्ड कार्ड एंट्री भऽ जाय संघके तरफसँ या बीजेपीके तरफसँ, जे केओ गोटा बुझितो नहि छलियै जे भजनलाल शर्मा कतऽसँ आबि जेथिन, मोहन यादव कतऽसँ आबि जेता, उड़ीसामे माझी जी कतऽसँ आबि जेता। तऽ ई भारतीय जनता पार्टीमे प्रेडिक्शन केनाइ हमरा लगैए जे बहुत मुश्किल छै। तऽ कनेक हमरो सबके बचबाक चाही एहि खरखाही वला जे TRP वला जे पत्रकारिता छै ताहिसँ, आओर जेना चीज हेतै, जेना क्लैरिटी हेतै, जेना परिदृश्य साफ हेतै, हमसब आओर आगाँ जे छै से बातचीत लऽ कऽ अबैत रहब। भारतीय जनता पार्टी की करत ई कहनाइ बहुत मुश्किल छै जे आगू ओ कोनो एहन मुखराके लऽ कऽ आबि जायत या फेर जे जे नाम अनुमान कयल जा रहल छै ओहिमे सँ केओ अगिला सी एम बनता। एहि लेल प्रतीक्षा करू आओर हमरा सब आगू जे जे राजनीतिक उथल पुथलके डेग हैत से लऽ कऽ खबरि अपने लोकनिके सोझाँ अबैत रहब। नमस्कार, धन्यवाद।